बउआ हमर पढ़ते लिखते बनते ना बाप, सोना हमर खेलते धुपते होते खराब। रे बउआ रे, रे नुनू रे, स्कूल जेबे पढ़े देबो 5 रुपया। बउआ स्कूल जेबे पढ़े देबो 5 रुपया। मम्मी का, मम्मी का आँ? पेट में दाल हुआ, हम नहीं जेबै स्कूल, नहीं अब जेबै। पूछ। हाँ। रे बाबू, हाँ। तोहर सब दिन के नाटक हाँ। रहै छौ। देखी तो पढ़ते लिखते तो फिर आगे केना बढ़तै? तू झूठे। कहैत रहै छी ना डॉक्टर बनबै, तो फिर डॉक्टर केना बनबी, पढ़बी नहीं तो? तो सब दिन तो तू हम कहैत रहै छी बौआ 5 रुपया देबो, तू स्कूल जो 5 रुपया देबो, आ ठक के हमरा भेज दे छै स्कूल, आ आबै छियै तऽ तू देबे नहि कोले छै हमरा। काल्हि पक्का देबो, जाओ चल जाओ स्कूल जाओ। ना पहले गोदी में लऽ के हमरा स्कूल तक चल दे ना। हम गोदी में लऽ के जे छोड़े ला, हाँ। से बाबू हमरा घर पे काम छै बहुते। जो कहानी स्कूल तक हमरा चल दे। हे जब भगवान। चला के मम्मी जब आबैत रहे स्कूल चले ला, तू कहियो ने जाइ छै। गन्हटा के भऽ गेलै, आ कोरा में चढ़बे ना, आँय? कोरा में बैठ के जेबै स्कूल पढ़े ले। सब दिन के स्कूल जेबै पढ़े ले। पक्का? हाँ। तो सब दिन के तोरा हम 5 रुपया के देबो। हाँ। बाबू कहलियो कि अब आबि गेलै मेन रोड, ला तू ऑटो से चल जा पढ़े अपने अकेले, हम जाइ छी घरे, बहुते सारा काज ने हमरा। आय तू घर जाइ छी? हाँ चल जाइ छी, तू चल जा। कते कते चल जाइ की? ठीक छै तो जा। आए जखन स्कूल में छुट्टी देतै तखन तू चलि अइहे। अच्छा ठीक छै, हम चलि अयबै। हाँ। जा जा। चलै छियौ, बाय। बाय बेटा। बाय मम्मी, बाय। बाबू रे निके से जाई हा, कते कते जा, आगे देख के, सामने देख सामने। तू चल जो, हम पहुंच जबै, चल जबै स्कूल, तू चल जो घर। हे भगवान, ओए पागल, क्या माय, क्या माय, कते स्पीड में गाड़ी लगा गेले। हां जतिया के तो याद जा छै, कहता ककरो कखन तो कुछो भऽ जेतै। आय जे भी कुछ सामने आबो फिर पिता का चटनी बन जेतै। कते कस के छाती धक धक करे लागल हमर। मीना के बच्चा चिलुनिया ने दुग जामुन केला, मीना के बच्चा चिलुनिया ने दुग के छी, के छी? छोटा लाल हमरा छोड़ दिया, हम स्कूल जाइ छी, हम स्कूल जाइ छी। मम्मी भगवान, ये गाड़ी वाला मुझे लेके लेके भागल जाला, अरे कोई बचा लिया हमर बेटा के। अरे बाबू, बाबू अरे देख मम्मी, हाँ, मम्मी गाय। हाँ, बेटा। मम्मी गाय, हमरा छोड़ दिया, मम्मी गाय, कोई बचा, कोई बचा। बउआ चुना लाल हमर बेटा। अरे अरे चुना लाल, अरे बउआ, अरे बउआ चुना लाल। मम्मी, मम्मी बचा गए, मम्मी गाय। बेटा किछ नहीं होतो रे बेटा। गे मम्मी बचा लगा। रे बाबू, रे बाबू। गे मम्मी गाय। बेटा। मम्मी। हमर बेटा के लगा चल गया, हमर बेटा के लगा चल गया। अरे कोई बचा लिया हमर बेटा के, कोई बचा लिया। हमर बाबू के गाड़ी में लगा चल गया, हमर साला के गाड़ी में लगा चल गया। हे भगवान, अब हम की करो, हम की करो? अरे चुनाला, चुनाला। हमला किया किडनैप कर गया लोजा लाल जी गाली में। हमर मम्मी हमें वो तो कहीं लाल जी हमला चल दिया, हम स्कूल जाब हमला चल दिया। हमर बेटा के लगा चल गया ना, हम नहीं छोड़बे हमर बेटा के, नहीं तो छोड़बे हम। जाइ छी, हम जाइ छी पुलिस थाना, पुलिस ला कंप्लेन करबे, हमर बेटा के कोई उठा के लगा चल गए। ये हमला चल दिया, हमला चल दिया, कतल लोजा लाल जी हमला। अब पुलिस ला कंप्लेन करबे। हां अरे बाबू रे बाबू। मम्मी। अरे बेटा रे। हमला स्कूल जा दिया। कखनी हमर बेटी गेलै हमर नाति के लाबेला, से अखन तक नहीं अयलै है। कतऽ रहि गेलै, नहीं रहि गेलै से नहीं जान। कतऽ बात भेलौ? कोनो चीज के दुख तकलीफ हौ? माय गे, देखी ना, बौआ के लऽ के गेली स्कूल छोड़े ला ना। हाँ। रास्ता में लऽ के जाइते छली कि एगो गाड़ी वाला एले, बुआ के किडनैप कऽ के लऽ के भागि गेलो। की कहले? हाँ माय। गाड़ी वाला एले, बुआ के किडनैप कऽ के लऽ गेलै? हाँ। गे दाइ, गे दाइ, गे हमरा नाती के के किडनैप कऽ के लऽ गेल गे? गे के हमर दुश्मनी आ जे हमरा नात के लऽ गेल किडनैप कऽ के? गे माय, गे माय। कहलियौ दाइ, थाना पर जाके कंप्लेन कैली है? हाँ माय, थाना पर गेल छलियै, थाना पर कंप्लेन कहलियै। तऽ की कहलखुन, की कहलखुन दरोगा जी? उ सब कहलखिन कि खोज रहे हैं, देखते पता लगाते हैं। जैसे ही आपका कोई बच्चे को खबर मिलेगा, आपके बच्चे का खबर मिलेगा, हम आपको जरूर बताएंगे। गे माँ, गे माँ, गे सब दिन लेकिन स्कूल जाए चलो, आवे चलो। अब तू तो सब दिन छोड़े ला जाए चलिए, लो के आवे चली, के हमरा बच्चा के किडनैप कर ले? गे माँ, गे माँ, गे माँ, गे दाई, गे दाई, गे हमर नात के नात नहीं आत। पता नहीं कि हमार बेटा के दुश्मन के या के या हमार दुश्मन जे हमार बेटा के किडनैप कर के लऽ के चल गया। हमरा कते किडनैप कर के लऽ एलू? हमरा मम्मी पास जा दिया ना, हमरा मम्मी पास जा दिया। कहलू हमरा छोड़ दिया, हमरा कथी ला किडनैप कर के आनलो? हमर मम्मी होते को नहीं देते, को नहीं देते। हमरा हमरा जा दिया ना, हमरा जा दिया। पप्पा तू? बेटा, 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 सुन लो। बेटा चुनालाल, बेटा, बेटा, तोरा देखे दुआरे आइ तक हम तड़पै छलहुँ, आइ तक तड़पै छलहुँ कि कहिया हम अपन बेटा से मिलब। लेकिन बेटा, बेटा, ओ दिन आबि गेलै। अब तू हमरा पास रहबह। अब तोरा हम कतौ नहि जाय देबौ, कतौ नहि, कतौ नहि जाय देबौ बेटा। हम तो अपना पास रखबो, हम तोरा अपना पास रखबो। पापा, एक बात न समझ में एले, जब अहाँ हमर बाप छलिए तो एक बाप भ के अपने बेटा के किया किडनैप के लिए, किया के लिए? बेटा, बेटा, हमरा पास किछु मजबूरी छल, हमरा पास किछु मजबूरी छल, ताहि दुआरे एक बाप भऽ कऽ अपने ही बेटा के हमरा किडनैप करऽ पड़ल। एक बाप भऽ कऽ अपने ही बेटा के किडनैप करऽ पड़ल। अखिल कोन एहन मजबूरी पड़ल पापा जे यहाँ हमरा किडनैप कर लेलिए? बेटा, तोहर मम्मी और हमरा में आइ तक कहियो नहीं बनले, कहियो नहीं। विवाह के बाद हमेशा ओकरा और हमरा में दूरी बनल रहले। हम चाहे छलहुँ कि हमेशा वो हमरा पास रहे, मुदा मुदा एक दुनू के बीच में हमेशा मतभेद बनल रहले। हम नहीं चाहे छलहुँ कि तू कहियो हमरा दुनू प्राणी के बीच में दीवार बन के आवे, कहियो नहीं। हम नहीं चाहे छलहुँ कि तोरा ऊपर कहियो हमरा दुनू प्राणी के लड़ाई के असर पड़े। ताहि दुआरे हमहूँ ओकरा नैहरे में छोड़ि देलियै और उ नैहरे में रहऽ लगले। मुदा तोहर याद हमेशा हमरा अबै छल। हम चाहै छलहुँ कि हमर बेटा हमरा पास में रहे, हमरा लग रहे। हम हमेशा कोशिश केलहुँ, हमेशा समाद पठेलहुँ, हमेशा फोन करऽ के कोशिश केलहुँ, मुदा हमर फोन काटि दै छल। हमेशा हम कहैत रहि गेलहुँ कि हमर बेटाके हमरा पासमे दी, लेकिन ओ तोरा हमरा पासमे नहि। तोरा हमरा पास में नहीं अबऽ दै छल। बाद में मजबूरी बस हमरा एहन कदम उठाबऽ पड़ल। हमरा अपने बेटा के, हमरा अपने बेटा के अपने से किडनैप करऽ पड़ल। हमरा अपने बेटा के हमरा अपने से किडनैप करऽ पड़ल बेटा। लेकिन लेकिन तोरा हम अपना से दूर कहियो नहीं जाए देबो। तोरा तोरा हम अपना पास रखबो, तोरा दुनिया के सारा खुशी देबो, सारा खुशी देबो। धन भीत पैसा कौड़ी हमरा कोनो चीज के नहीं कमी है, कोनो चीज के नहीं घटी है। बस एक बेटा के प्यार के खातिर आइ तक ई बाप तड़पैत रहले, तड़पैत रहले। दुनिया में सब किछु रहला के बाद भी अगर इंसान के परिवार अगर ओकरा साथ नहीं रहे तो इंसान अधूरा रहे छै। बस आइ तक हम अधूरा रहलू बेटा, इह दुआरे तोरा किडनैप कऽ के हम एतऽ तक अनलियो, इह दुआरे किडनैप कऽ के तोरा एतऽ तक अनलियो। लेकिन अब हमेशा तू हमरा पास रहबही, हमरा पास से तू कहियो दूर नहीं जेबही, कहियो दूर नहीं, हमेशा हमर बेटा पास रहते, पास। लेकिन पापा जब अपना दुनू गोटा एक जगह रहबै तो मम्मी किया नहीं ले सकैया अपना के साथे? मम्मियो ले सकैया। नहीं नहीं बेटा नहीं, रिश्ता के डोर बहुत कच्चा होइ छै और एक बेर जब टूट जाए तो झूठो में बहुत समय लगै छै, बहुत समय लगै छै। तोहर मम्मी हमेशा हमरा से दूर जाय ले सोचलको, हमेशा हमरा से दूर रह के कोशिश केलको। कोनो बात नहीं, अगर हमरा से दूर रह के खुश छै तो रह दही। नहीं पापा, दुनिया की कोई भी सुहागिन औरत अले अपन पति छे तखने दूर रहे छे जखन कोनो बात रहे छे। आखिर वो बात हमू तो जानिए पापा। मम्मी अहाँ से दूर किया ये एते नफरत किया मम्मी अहाँ से कोले लगल? कोनो बात तो पूछिए। दुनू गोटा में एते किया दूरी बनल छे? आखिर बात तो पूछिए पापा, हमरो तो कहू। हाँ बेटा, बहुत सारा बात छे जे अखन तू, जे अखन तू नहीं समझ पेबही। जहिया उ दिन एतै, जहिया उ समय एतै, तू सारा बात समझ जेबही। अखन उ सारा बात छोड़ कऽ चल, चल अपन घर। उ सुना घर तोहर इंतजार कर रहल छौ, तोहर दादा तोहर इंतजार कर रहल छौ। आइ दादा तोहर देख कऽ बहुत खुश हेतै कि हमर पोता चूना लाल आबि गेल। चल। अरे भाई जी, आही क्या है? अभी ना कहीं। कहाँ पे? अये यहाँ पुलवा छे अभी हो ना। यहाँ देखो अपन बेटा के लग आइलो हो ना। अये यहाँ देखो। ये ते चले हमर बेटा। अपन यहाँ पे। बेटा के आते छोड़लिए यहाँ। आ हमरा बाय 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 करते करते हमारा तरफ गेले है, हर तरफ गेले है। और हमरे बगल से एगो गाड़ी सुई सी नहीं एले और वह गाड़ी में हमर बेटा के उठा के लकर चल गेल। इधर इधर गया है। ये भरे गेल है, ये भरे। दारोगा जी हमरा नाथ के खोज दिया, दिया हमरा नाथ के। देखियो सिपाही जी, हमरा जिए के सहारा है हमर बेटा। अगर हमर बेटा के कुछ भय तब जिया नहीं पाएब। देखिए, आप तो आप तोरा के सामने हाथ जोड़े छी, कुछ भी करो, धैर्य लेकिन हमर रखिए, बेटा धैर्य के खोज। देखिए, आप चिंता मत कीजिए, हम तहकीकात कर रहे हैं, समझे ना। पता नहीं मेरे बाबू कहाँ हो, हाँ, केना हेलो, हो। कलामपुर थाना। देखिए एक बच्चा किडनैप हुआ है। कैसा गाड़ी था? उजला। उजला, हाँ। उजला रंग का एक एम्बेसडर कार है, समझ गए ना। उसमें कुछ अपराधी है जो एक बच्चे को किडनैप करके जो है सो भागा है। हाँ, आप वहाँ नाकाबंदी कीजिए। ओके, ठीक है, ठीक है। दारोगा जी, केना हमरा नाथ के खोज दिया? अरे देखिए, आप हमर धैर्य बेटी जीते जी मर जात, हमरा बेटी के नाथ देखिए, आप चिंता मत कीजिए, समझे ना। हम लोग बच्चे को खोज निकालेंगे, समझे ना। आप चिंता मत कीजिए, आप भी धैर्य रखिए। हाँ, हम फोन कर दिए हैं, जहाँ भी मुजरिम होगा आपका बच्चा जहाँ भी होगा वहाँ से हम उसको बरामद कर लेंगे, समझ गए ना। हे भगवान भगवती, पता नहीं हमर बेटा कहाँ नहीं है, कौन हाल में है, से नहीं जाने। खा लिया, लिया, खा लिया, खा लिया, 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 खा लिया। नहीं खाबो। किया नहीं खेबी? हाँ मम्मी नंग जा। मम्मी आब नहीं आबै छौ तऽ कथी लए अथी नाम लै छै? हाँ खा, कनिया खा लिया, खा लिया। दादा एगो बात तू यहाँ बता। कथी बात? की मम्मी के अगर पापा मना कर लेते या तो लौते ना। हम चाहे छी मम्मी पापा हम तू सब गोटा इकट्ठा लई, सब गोटा मिलजुल के लाई, लेकिन मम्मी लाते नानी गाँव में, पापा लाते या तो हम लोग जाते तो निक लगते है हमला। तो मम्मी के आबे के मोन नहीं छो तो कथी ला कर नाम जपै छै तू? तोरा कोनो चीज हम दिक्कत दै छियौ से कह? हैं नहीं पापा जते बजबेला मम्मी के तो जलू लेते, जलू हमर मम्मी हम लाल के जाते लाते। तू केना बुझै छी बजबेला जते त औते अपने मोने? हैं सब चीज केने हेतै तें ने नहीं जाइ छी दोबारा आनै ले से कह। तोरा पता मम्मी से एको बेल जाए नहीं मिलेला हम पापा नहीं हमला कह के आन लगे, हमला किडनैप कर के पापा आन लगे। एक बाप हो गए अपने बेटा के किडनैप कर के आनता है तिया का। तोहर में नहीं आबऽ दै छलौ तें ने आनल को ना तो। हैं आबऽ दिते तब कथी लए आनती तो ना से? हैं तब हम नहीं के खा ले बौआ। नहीं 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 क्या दिन से तू भूखल छै, 2 दिन से भूखल छै, खा ले, खा ले। हमर मम्मी हेतै अपना हाथ से किए तऽ तब ये खेबै, हम नहीं खेब। कहलियो बौआ केतनो मनेलिए मगर नहीं खाइ छौ। हैं अरे तू दादा छहक और दादा भक क पोता के नहीं खुआ सकै छहक। आइ तक तू की कहैत रहै छल अखन कि पोता रहिते तऽ हम ओकरा खेलैतहुँ खुअैतहुँ, लेकिन अखन पोता छौ तऽ तोरा बुते खुआयल नहीं पार लगै छौ। हम की करियो बौआ, हम अपना भरि खूब समझेलिए तब वो मानिते नहीं कहै छै माइए लग रह, माइए लग रह से कहै छै। हैं ओकरा मोने नहीं लागि रहल छै। 5 साल से जे बच्चा तो नहीं रहलै ओकरा केना मोन लगतै? हैं आ तोरो कहै छौ बौआ तू एते देर कनियाके मनेती एते दिनमे अइती कि नहि अनती? चुप रह तू, ओकर नाम तक नहीं ले। हैं हम नहीं चाहे छी कि ओकर फेर काली परछाई एहि घर पर पड़े। हमरा अपना बेटा के तलाश ला बेटा मिल गेल, बात खत्म। बस हमरा बेटा चाही, हमरा ओकर कोनो जगह नहीं घर में। तू बेटा के आनि लेली अपहरण कऽ के आ किछु कऽ देतौ तऽ फंसबिही कि नहि फंसबिही? कथी कऽ देतै? पुलिस कथी में कऽ लाइन देतै? लागि जेतै तऽ छोड़ि दहक, पुलिस में कथी देतै? हमर बेटा छलै, हम ओकरा आनलियै हन, कि हमर बेटा पर में हमरा हक नहि छै? तऽ हक बनै छै तऽ एते दिन किया ने कनियाके मनेलही सैती तू ओतऽ? छोड़ो ओकर बाते नहि करऽ। बात रहि गेलै चूनालाल, तऽ चूनालाल के हम समझाबै छियै। चूनालाल इम्हर आ, इम्हर आ बेटा, इम्हर आबऽ। कहलियै बाबू तोरा कोन चीजके दिक्कत छौ? अरे तोरा गाड़ी पर में काल्हि घुमा कऽ घुमाबै लए लऽ जेबऽ, तू एतै रह। मम्मी ने हमरा मम्मी ने नहीं लाओ तो मम्मी नहीं जाए। तोरा मम्मी से ज्यादा हम मान दान करबो बेटा, मम्मी से ज्यादा करबो। किया तू मम्मी मम्मी बेर बेर नाम ले लऽ रहल छी? दादा काक ने हमरा मम्मी ने दोए ते बौआ तेरो ने कोनो चीज तोरा कमी नहीं दे तू पापा किया काने जे मम्मी ने जा, मम्मी ने जा। नहीं खा, नहीं खा, नहीं खा। मम्मी नोक जबी ने, मम्मी नोक जबी ने, जो मम्मी नोक जो, जो मम्मी नोक जो। तोरा ज्यादा मम्मी सब, मम्मी सब लग ज्यादा पड़ल छौ तो मम्मीए नोक रही है। बाबू एना कर जा, एकरा छोड़ा भऽ कऽ। ठीक छै छोड़ि आबै छी। जो तो सब जो दो बौआ। दाई जे दाई वे गरम कऽ के दूध लेली हो, पी ले दाई, पी ले। हमरा नहि पिए के जोरा कोनी। गई तू किया कोनै छै, किया कोनै छै? आँय गई तोरा कोने से चुनालाल वापस आबि जेतै से कोना? अरे पुलिस में तऽ रिपोर्ट लिखैले छी, पुलिस तऽ खोजत होतै चुनालाल के। आँय तू कनते कनते तू अपने जे मरि जेबही तऽ फेर उ राजपाट आ बेटा के के सम्हारतौ से कह ना। आय गे, तू जिंदा रहबी तब ना चुनालाल के सम्हारबी। हिम्मत कर, हिम्मत कर, नहीं कौन गे, हम छियौ जिंदा गे। जते रुपैया खर्चा होते हम खर्चा करबै गे। तू किया टेंशन में रहै छे? तू टेंशन में नहीं रह। भगवान भगवती करतै तऽ हमरा नाति के कुछ नहीं होतै, कुछ नहीं होतै। देखिए, ई हमर नाति नीक जकाँ लौट के अयतै गे। गे तू नहीं कन दाइ, तू जे कनै छे तऽ हमरा अपने आत्मा हहरै है कि हमर बेटी कन रहल है। दाइ नहीं कन गे, तोहर बेटा है आ हमर नाति नहीं है, हमरा माया दरेग नहीं है गे। आय गे, तोरा से ज्यादा हमरा चिंता है नाती के कि हमर नाती कहाँ हैत नहीं हैत, बच्चा नाना हमर खैले हैत कि नहीं खैले हैत, केना रहत होत नहीं रहत होत। आय गे, जते तोरा माया छौ ओते हमरो माया है। किया कोनै छै? नहीं कह, नहीं कह। तू खाना पीना टाइम से खो, खो टाइम से खाना पीना। अरे देह में हुबगर रहतो तब ना बचते बेटा के खोजबी। आय जब तू है अब बीमार पड़ जेबे, तोरे जो कुछ भ जेतो तो फिर केना दिन दुनिया करतो? आय ताहि दुआरे कहै छौ दाय, तू नहीं कर। अरे हमर नात कहू होते है तो बच्चा हमर नीके हैत। समझिनी छी, कहाँ छी समझिनी? चुना बाबू, बाबू बेटा, बाबू हमर सुनो। चुनालाल कहाँ चला गए बेटा? नानी गा, हमर बाबू जिगर के टुकड़ा कहाँ छोड़ के हमरा चल गेल? चल कहाँ छोड़ के चल गेल? चल रे बाबू, कहाँ चली रे? रे बेटा रे सोना, चले हम तो कहाँ चला? मम्मी का की बताया चला, स्कूल जाए चलिए ना तकनी तो हमरा अपने पापा किडनैप हो गए, अपहरण हो गए, लोग चल गए चल। तोहर पप्पा तोहरा अपहरण कर लके चल गेला? वो चलो लगल तोरा। तो ई बंगक पोता टुनकी वाला सारा दुआ हमरा नाच के किडनैप कइले छला का? आय जब अपना से लड़ल नहीं भेलै तो हमरा नाच के किडनैप क लेलक, हमरा नाच के। आय आय सब धीरे दी मुंह संभाल के बोलिए आप। हाँ, किडनैप कर लिया, बेटा रहेगा तो ले ना जाएगा। अरे बेटा करे थी तो सामने से मांग के ल जीते, सामने से मिल लेते ना कि चुरा नुका क। जे बच्चा बेटा 5 साल से रोते तकरा देखे के शौक है कि नहीं? हमरा नहीं है, हमरा पोता नहीं क्या साथे हैं। बाप रे बाप, एहन ना देखलू हन। हैं केकरो बड़ा ने शौक लगै छलन बेटा से मिले के तो सामने से किया नहीं एलै, अपहरण किया केलकै, किडनैप किया केलकै? तो नहीं आबऽ दै छलियै अहाँ, क्या केलकै? हैं हाय हो भेटो कर केना जाय देतै, केना जाय देतै? सरासरी गलती अहाँ के बेटा के या, हमर बेटी के कोनो गलती नहीं है। आय जब 9 टा के छलै तहिया से त पोस पाल के बड़ा केलकै। आय जब नमहर भ गेलै, पढ़ाई लिखाई करावे लगलियै त ऊ बजर खसुआ के मोह माया भ गेलै। झूठो बेटा के, मोह बेटा माया। पर मोह माया। आय की हमरा बेटा के गलती छै, अहाँ बेटी के गलती नहीं है ना। ए क्या के ताली बाजी? अरे अहाँ के त भक्सी झोका के मार देब। हाँ हमरा के की भक्सी झोका के मार देब? हम की केलु साहब? हमर बेटा की केलक से भक्सी झोका देब? हमरा नाक के किडनैप कर लेलियै, कहलियै की करियै? हाँ त अहूँ के जेहल में रखब, अहाँ के बेटो के जेहल में नहीं, रखब। हमरा डर है। पैसा नहीं लिया, हमरा एहि के डर है। बदला त हम लेके रहब अहाँ से। अहाँ के छोड़ब नहीं। दादा तू की जा बुझलियै? तऽ छे। पोता के लोभ में अहाँ के किछु नहि करै छी। दादा तू ओतऽ छे जा। जाइ छी अखन रे महल बाबा रे। गरमायल है, तू चल जा, चल जा। बाप रे बाप, कथी ला लला झगड़ा कल ठीक जा छै बौआ, तू निके जाते रहिए। जा तू, हम पापा जाइ छी। के ध्यान दिया। ठीक छै, ठीक छै, जा जा। बाप रे बाप, एते हिम्मत हमरा नात के किडनैप कऽ लेलक, हमरा नात के। बोला छै हमरा किछु बात करे छै। की बात छै? बोल ना बेटा। चल ना घर में। अरे बोल ना। घर में चल ना तू। अब छै माई। चल चल तेरा घर में चल। की बात छै? चल आई आज। अरे की बात छै, बाज ना तू। बच्ची बच बाज, की एगो बात? बात हमरा समझ में नहीं आबैया। अरे की बात है बेटा, बोल ना। कुछ कहल को तोरा? मारल को पिटल का? तू पापा हम जब सब गोटा एक जगह किया नहीं लोआई छियै? आँय? पापा के साथे तू किया नहीं लोआई छी से पहले बताई तो। आँय? बता ना, पापा तोला बारे में बहुते बात कहै छलो, तोहल बलाइए कोले चलो जे तोहल मम्मी ये ना चलो वो ना चलो, लेकिन अखन तक एकोटा तोहल बुलाइ नहीं केलको। आ तैयो तू पप्पा से नाराज रहै छी। आँय पप्पा चाहते किया नहीं रहै छी? हमरो मन करैत रहैया कि सब गोटा एक जगह रही, पप्पो लया साथ में, हमहूँ रही, मम्मियो रहत, दादो रहत। आँय नानी गाँव में कते दिन लबी अपना सब, तू यहाँ कही ना। आँय अपना गाँव में तऽ केहन सुन्दर घर है कन बनल, तो ओतऽ किया नहीं रहै छी? तू पापा पापा करे छे, अगर तोहर पापा के मन में हमरा खातिर तोरा खातिर अतबे प्रेम जे रहते ना, तो आई हम ओतऽ नहीं रहती है, वो ओतऽ रहती तोहर पापा के साथ। लेकिन एहन कोनो बात नहीं छे। तू यहाँ सोची, अगर तोरा खातिर हमरा खातिर हुनकर मन में अतबे जगह रहते तो तोरा के किडनैप के कला जीता, तोरा अपहरण के कला जीता रास्ते से रास्ता। अगर कनको ओकरा मन में कोनो बात रहते तो एक बार आके हमरा से पूछते। बहुते प्रेम छे तोलो छे, बहुते प्रेम कोले छे पप्पा, हमरो छे प्यार कोले छे, सब छे कोले छे, लेकिन तोले गलती छो, तू ओते लोए छी आ पप्पा ने नहीं लोए छी। आई मम्मी तू यह बताई, तू हमला कहियो बतेली ने पप्पा के नाम ई छो ऊ छो, कहियो कहली? जे पप्पा के कोनो नामो निशान अपना के जिंदगी में ना, ते पप्पा के नाम तोरा हम की कहियो? आ उ यार स्कूल में लोग जब हमला चिल्लाबे है कि नहीं, लोग जब कहत लो है कि नहीं कि चला के पप्पा नहीं है, पल्ला है, चिल्ला है, बहुत रंग के बात उपनाम सब दौलत लो है हमला। ई नीक लागे छो। लोग सबके देखे छियै, चोला सबके देखे छियै, सबके पप्पा आबै स्कूल चले ला, कते नीक लागे। हमरा नहीं जाइए, हमरा केना जाइत लो आब जे काज हमरो पप्पा लेता तऽ हमरो अनता स्कूल लऽ के अइता। लेकिन जकरा छै तऽ बाप लते छे बेटा बपटू वाल जका लते नानी गाँव में, यहाँ कही ना दुआरे मम्मी अखन तो हम कहै छियो चल पप्पा न जरूर तोला पप्पा अपना लेतो। आ पप्पा तो एते तक कहै छलै कि तोला मम्मी के सामने में हमरा हाथो जोड़े पड़ते, माफियो मांगे पड़ते, तो हम माफी मांगबो तोला मम्मी से। से कहै छल? लेकिन मम्मी तोले तो तब ना। से तोहर पापा कहै छल ना? हाँ। तो हमरा एक बात समझ में नहीं आवे हा, जब अपना सब खातिर उनका दिल में अते जगह छै, उनका मन में अते प्रेम छै अपना सबके खातिर, तो आखिर वो किडनैप तोरा किया केलको? किया तोरा किडनैप केलको? ओ त ई पहुनमा दोगला हमरा नाइत के किडनैप केलकै। आय रे बजर खसुआ, तू हमरा की बिगाड़बी? आब तोरा घर पर अइबो हम पुलिस लेके। चल चल चलिए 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 ना। अरे सिपाही जी, कहलहुँ कोन जुर्म में अहाँ हमरा गिरफ्तार कऽ रहल छियै? कोन जुर्म में? थाना चलिएगा ना तो सब बता देंगे, सब बता देंगे। देखू ई एकदम सरासरी गलत है, हैं बेकसूर के अहाँ गिरफ्तार कऽ रहल छी, ई बात ठीक नहीं है। अच्छा तो तुम बेकसूर हो, बेकसूर हो हैं? बच्चे का किडनैप किए हो और कहते हो हम बेकसूर हैं, बेकसूर हैं। बच्चा तो हिनका हिनके घर पर हेतै, पूछियो नहीं हिनका से। अरे चुप रहू, वहाँ बच्चा हमरा घर पर है। आय अरे अहाँ हमरा नाच के किडनैप कर लिया एहि दुआरे कि ओकरा मार देबै। आय जहिये हमर बेटी के अहाँ के साथ शादी भेल तहिये हमरा बेटी के गर्दन रेता गेल। ई महल अटारी देख के हम पिघल गेलहुँ कि अच्छा घर दुआरे हम बेटी के बियाह शादी कऽ दै छी, हमर बेटी सुख करत। लेकिन दरोगा जी कहियो हमर बेटी सुख नहि कलकै, सब दिन हमर बेटी कमते रहि गेल आ सब दिन हमर बेटी दुखे काटलक। जाउ सिपाही हमरा जी। नहि रहल गेलै तऽ हमरा नाच के किडनैप कयलक कि ओ से एकरा नाच के मारि देबै। जाउ सिपाही जी, ओकरा नाच के तऽ हम दऽ एलियै तऽ हमर बेटा कथी अरे किडनैप केलकै हन? अरे सिपाही जी, हमर बाबूजी, हमर बाबूजी दऽ एलै चूनालाल के हिनका ओतऽ, और ई सब बिना मतलब के हमरा ऊपर में आरोप लगा रहल छथिन। कि आपको जो भी कहना होगा थाना में कहिएगा। चलिए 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 आइए आइए। रुक जाओ सिपाही जी, हिनका कतौ नहीं लऽ जइयौ अहाँ, एकर कोई कछू नहीं छै। ई हमरा अपहरण कऽ के नहीं लऽ गेल छलखिन, हमरा कोई किडनैप कऽ के नहीं लऽ गेल छलखिन, हम अपना मन से आयल छलियै हिनका पास। अपने मन से आया था? हाँ, हिनकर कोई दोष नहीं छै। बेटा चुनालाल। पापा। बेटा तू कतऽ चलि गेल छल? बेटा तू कतऽ चलि गेल छल? पापा हम चलि एलहुँ, अब अहाँ न, अब अहाँ लग से कतहु नहि जेबै। तू हमरे पास रहबहक ने? हाँ, आ वो हम नहीं, हमला चाचा मम्मियों लाते यहाँ के चाचे। सही बात मम्मी आई अपने जब बताई या देखियो देखियो मम्मियों आले। पापा जे भेले जे भेले ओहि बात के बिचल जाओ आ मम्मी के अपना लियो, अपना लियो। मम्मी देखियो एले हम सबटा बात कर लिए तो मम्मी एले ना आ ना आ। मम्मी जे भी बात है तू खोल के कही ना, अपने से कही, तू अते लभी ना आप बाज ना कही ना। बेटा अगर तोरा मम्मी के रह के रहितो घर में तो सब किछु बिसरि के कहिया नहीं आयल रहिते, लेकिन एकरा तो घर में रहिए के नहीं छलै हन, एकरा तो घर में रहिए के नहीं छलै हन। जबरदस्ती कखनो रिश्ता नहीं निभायल जाइ छै, रिश्ता तो दिल से निभायल जाइ छै, दिल से। तो हमो रिश्ता दिल से निभावे खातिर एलो हन वापस, हमरा रह के है ये घर में, अपना खातिर ना सही लेकिन अपन दोनों के जे बच्चा है, जे जिगर के टुकड़ा है, ओकरा खातिर। आई यहाँ के ओहि बच्चा के, आई यहाँ के ओहि बच्चा के बारे में समझ आयल हन, एते दिन से ओ समझ कहाँ गेल छलै हन। आइ 5 साल से, आइ 5 साल से ओहि बच्चा के लेल हम तड़पै छलहुँ हन। आइ एक बाप भऽ कऽ, आइ एक बाप भऽ कऽ अपने ही बेटा के किडनैप करऽ पड़ल। पता यऽ किया? कियाकि, कियाकि हमेशा हमर मन करै छलै कि हमर बेटा हमरा पास रहै। भगवान के देल धन बीत गाड़ी बंगला हर चीज ये, लेकिन वो परिवार जे परिवार एक इंसान के सबसे बड़ा संपत्ति होइ छै, आइ तक हम उएह परिवार से दूर छलहुँ हन। आइ 5 साल अहाँ से अलग रहलो, कहियो भी सोचलिए कि चलू चलू हर चीज भुला कऽ ओहि घर चलल जाय जाहि घर में हमर शादी भेल हन, बियाह भेल हन, जे घर में हमरा जिंदगी गुजारऽ के यऽ। हमरा तऽ कहै छियै, मुदा अपने कौन सा सोचलिए जे 5 साल में एक बेर घुरो कने ताकऽ एलिए कि हमर बीबी केना या हमर बच्चा कोना या कोन हाल में या केना रहैया नहीं रहैया। अचानक 5 साल के बाद ओहि बच्चा के खातिर अहाँ के दिल में प्रेम उभर आयल जेकरा कि राह चलत किडनैप कर लेलहुँ। हर हमेशा ओ बच्चा के खातिर हम तड़पैत रहै छलहुँ, हर हमेशा हम फोन करै छलहुँ अहाँके, पूछि लिअ अहाँके अपन माय के, हर हमेशा हम फोन करै छलहुँ हन, लेकिन अहाँके माय कहियो हमरा बाते नहि करेलक अहाँसँ। हर हमेशा हम तड़पै छलहुँ कि कखन हम बेटासँ मिली, लेकिन आइ तक अहाँके माय ने अहाँसँ बात करेलक ने हमरा बेटासँ। हारि कऽ हमरा ई रास्ता अपनाबऽ पड़ल, हारि कऽ। मानै छी, मानै छी कि अहाँके गलती नहि, हमरे गलती हेतै, लेकिन अगर पति गलत रास्ता पर जाय तऽ सही पत्नी उएह होइ छै जे ओ पतिके सही रास्ता पर अनै छै। अगर अहाँ समझदार रहितहुँ तऽ हमरा सजा समझा बुझा कऽ सही रास्ता पर अनने रहितहुँ और आइ तक हमरा अहाँके बीचमे एते दूरी नहि रहतै, एते दूरी नहि। अगर हम ना समझ छलियै तऽ अहीं कहाँ समझेलहुँ, अहीं कहाँ हमरा से एक बेर मिलकर बात तक केलहुँ कि चलू जे भी कुछ भेलै ओकरा भुला कऽ दुनू पति पत्नी एक साथ रहै छी, अपन बच्चा के साथ खुशी खुशी जीवन बिताबै छी। कहाँ अहाँ कही एलहुँ, कहाँ कहलहुँ अहाँ? चलू देरे से सही, मुदा दुनू आदमी में समझदारी तऽ आयल, एक दोसर के गलती तो स्वीकार केलहुँ। आइ आइ अपन बेटा के चलते ही सही, लेकिन दुनू आदमी एक तऽ भेलहुँ, मुदा मुदा ई तरफ ई अधूरापन जिंदगी के हम नहीं चाहै छी कि आब दोबारा होय। हम चाहै छी कि सब आदमी मिलजुल कऽ रही। ई सोना घर अहाँके इंतजार करैए, अहाँ चाहू तऽ एहि घरमे रहि सकै छी। सब गिला शिकवा मिटा कऽ अपना बेटा के खातिर ही सही। सुनिए, और आपको भी हम बोल रहे हैं, देखिए हर घर में पति पत्नी के बीच छोटा मोटा झंझट होते रहता है। लेकिन इसका मतलब ये नहीं है आ कि झंझट हो तो वो मामला जो है सो थाना पहुंच जाए और कोर्ट कचहरी पहुंच जाए। इसीलिए घर में ही जो है सो उसको सलटा लेना चाहिए, समझ गए ना। और हमको खुशी है कि आप दोनों अगर एक हो जाइएगा तो सबसे बड़ी खुशी हमको मिलेगी, हमको। हाँ मम्मी, हाँ पापा, मम्मी से एक बेर गला मिल ला, चब गिला छिकवा चब दुल भ जेते, एक बेर गला मिला। ये अब कते सुंदर लागे छे। नाम नाम मम्मी पापा से मिल गेले, पापा मिल गेले मम्मी से, नाम नाम। हाँ, अब बल सुंदर लागे। दर्शक बंधु, जेनाहिते आइ हम बिछड़ल परिवारसँ मिल गेलहुँ, तेनाहिते अहूँ सब कोशिश करू कि अगर घरमे परिवारमे अगर पति पत्नीके बीच तनाव चलैए तऽ अहूँ सब एक होइके कोशिश करू, कियाकि पति पत्नीके लड़ाइमे असर धियापुता पर पड़ै छै। ताहि दुआरे परिवार उएह स्वर्ग छै जाहिमे सब आदमी मिलजुलि कऽ रहै छै। पति पत्नी बच्चा परिवारके सब सदस्य एक भऽ कऽ एकजुट भऽ कऽ रहै छै। आ नरक ओ परिवार छै कि सब किछु होइत हुए भी हर आदमी हर आदमीसँ अलग रहै छै, हर रिश्तामे टूट रहै छै, ओ नर्क छै। आओर सब रिश्ता जब जुड़ि कऽ रहै छै तऽ उएह असली परिवार छै, स्वर्गके समान छै, उएह घर एक मन्दिर छै। दर्शक बंधु, जे गलती हमसब केलहुँ एहन गलती अपने सब कखनो नहि करब। वीडियो अगर पसंद आयल हुए तऽ ज़्यादा ज़्यादा लाइक करब, वीडियो के शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page A M film production के फॉलो करब। फिर मिलब नया कहानी के साथ। यह के साथ जय मिथिला, जय मैथिली।